आइ रमानाथ बाबू जन्मतिथि थिकनि। हमर ओ गुरु सेहो छलाह। हुनक स्मृतिमे नमन करैत एक संस्मरण संयोगसँ एखन रमानाथ बाबूक संस्मरण सुनबैत काल हमरा लोकनिक जे से बहुत प्रिय संगी रामावतार बाबू स्वयं विराजमान छथि। ई सुअवसर जे से दुनू रमा, एक रमानाथ बाबू आ रामावतार बाबू, दुनू जे से एखन आत्मीय रूपसँ हमरा हृदयमे विराजमान भऽ गेल छथि। तऽ रमा रमा खास कऽ कऽ रामावतार बाबूके समक्षमे रमानाथ बाबूके स्मरण कऽ रहल छियनि। आचार्य रमानाथ झाक प्रथम दर्शन भेल छल 1960मे रामकृष्ण कॉलेजक सप्ताहव्यापी वार्षिकोत्सवक अवसर पर। पहिले दिन 3 जनवरीकेँ पहिल आकि दोसर सत्रमे कॉलेज मैथिली साहित्य परिषदक सम्मेलन छलैक। पोर्टिकोक ओसारा छलैक मंच। मंच पर 3टा विशिष्ट कुर्सी, तकर आगाँ सुसज्ज टेबुल, नीचाँमे 5-6 पतियानी कुर्सी प्रोफेसर लोकनि लेल, तकर पाछाँ अनेक पतियानी बेंच विद्यार्थी सभक हेतु। सब कुर्सी भरल, बेंच कसम कस, अगल बगल सैकड़ों छात्र ठाढ़ हो। हम आगुएक बेंच पर सीट दफानि लेने रही। समय पर प्रिंसिपलक चैम्बरसँ मंद मंद गतिएँ 3 गोटेकेँ अबैत देखलियनि। प्रिंसिपल साहब, प्रोफेसर ए के दत्त साहब अपनो भारी भरकम रहथि। हुनक समानांतर चलैत हुनके सन भारी भरकम धोती कुर्ता कोट पर उज्जर दप दप पैघ तौनी, जकर एक छोर बामा कान्ह पर आगाँ बामा कान्ह पर आगाँ लटकल आ दोसर छोर दहिना काँख तरसँ पुनः बामा कान्ह पर होइत पीठ दिस खसल, जेना अमर जी लै छलाह। अच्छा। धारण कयने आचार्य रमानाथ झा। हाथमे रहनि चमड़ाक पैघ सन भरल बैग। हुनक पाछाँ रहथिन प्रोफेसर जयधारी सिंह प्रभाकर। मंच पर बीच में विराजमान भेलाह रमानाथ बाबू। दहिन दिस प्रिंसिपल साहब, बाम दिस जयधारी बाबू। सभा शांत। प्रारंभिक औपचारिकताक क्रम नहि मन अछि। माल्यार्पण स्वागत गान भेलैक। स्वागत भाषण प्रिंसिपल साहब कयलथिन मैथिलीमे, नाति दीर्घ। झलफल स्मृतिमे अबैत अछि से ई जे ओ रमानाथ बाबूक संग अपन प्रगाढ़ मित्रताक चर्चा केलथिन। दुनू गोटे क्लास फ्रेंड रहथि इंटर मैट्रिकमे वाटसन स्कूलमे। झलफल स्मृतिमे अबैत अछि से ई जे ओ रमानाथ बाबूक संग अपन प्रगाढ़ मित्रताक चर्चा केलथिन। पश्चात कॉलेज मैथिली साहित्य परिषदक अध्यक्ष जयधारी बाबू मुख्य अतिथिसँ व्याख्यान देबाक अनुरोध कयलथिन। रमानाथ बाबू चमड़ाक बैगसँ भरिगर कागतक पुलिंदा बाहर कयलनि आ ठाढ़ भेलाह। पहिले पहिल हुनक स्वर सुनलियनि, एकदम सधल, सुपुष्ट, सुस्पष्ट, स्थिरे स्थिरे कानमे अबैत आ सोझे मनमे उतरि जाइत। बड़ी काल बजलथिन, मुदा कथी लए केओ कनेको उकस पाकस करत। पहिले दर्शनमे हुनक विराट व्यक्तित्वक आ बुलंद आवाजक अमिट छाप पड़ि गेल। पहिले दर्शनमे हुनक विराट व्यक्तित्व आ बुलंद आवाजक अमिट छाप पड़ि गेल। नाम तऽ हुनक स्कूलेमे सुनने पढ़ने छलियनि, मैथिली साहित्य संग्रह गद्य पद्य दुनू भागक सम्पादकमे हुनक नाम छलनि। महामहोपाध्याय डॉक्टर सर गंगानाथ झाक जीवनी गद्य भागमे हुनक पढ़ल छल। आइए मे मैथिली क्लासमे हुनक चर्च बेसी सुनियनि। हुनक कविता कुसुम पाठ्य ग्रंथमे छल। कोनो कवि वा लेखकक परिचयमे हुनक मंतव्य रटैत रही, तैं हुनक नामक ओजन तऽ बुझऽ लागल रहियनि पूर्वेसँ। ओहि दिन कायाक ओजन दहशतमे बदलि देलक। ताहि पर हुनक वाणीक भारीपन तथा भाषणक गुरु गंभीरता तकरा आर गाढ़ कऽ गेल। अज्ञात भय पैसि गेल मानू। ओ पूरा भाषण बादमे मधुबनीक छात्रसँ शीर्षकसँ प्रोफेसर नरनाथ झा सम्पादित विविध प्रबन्धमे अयलनि अछि। वएह अंग्रेजी स्वतंत्र पालक। ओ पूरा भाषण बादमे मधुबनीक छात्रसँ शीर्षक रहै, ई शीर्षक रहै, शीर्षकसँ प्रोफेसर नरनाथ झा सम्पादित विविध प्रबन्धमे अयलनि अछि। पश्चात 2010 मे आचार्य रमानाथ झा रचनावलीक तेसर खण्डमे आबि गेल छनि। तत्काल एते उहि कतऽ, मुदा बादमे कईक बेर ओहि भाषणके हम पढ़लहुँ। ओ ऐतिहासिक भाषण थिकनि हुनक, से प्रत्यक्ष सुनबाक सौभाग्य पौने छी। ततबे नहि, ओकर शीर्षक मधुबनीक छात्रसँ जकरा ओ सम्बोधित कयने रहथिन ताहिमे एक जन हम अपनहुके मानैत छी। हमहूँ तहिया आइए द्वितीय वर्षक ओहि कॉलेजक छात्र रही। सिक्सटी में सेकेंड ईयर में रहबे करी। बी ए में संयोग से सी एम कॉलेज में नाम लिखा लेलहुँ। रोल नंबर 215 छल, आ ये में छल 5, जे हिनकर संस्मरण में लिखने छी। हाँ, लिखने नाम लिखाओ। हाँ, पहले पहिला, हाँ, ताहि दुआरे 5 नंबर। बी ए में संयोग से सी एम कॉलेज में नाम लिखा लेलहुँ। रोल नंबर 215 छल। अंग्रेजी क्लासमे बी सेक्शन भेटल। रमानाथ बाबू सेहो प्रोफेसर रहथि तहिया अंग्रेजिएक। हमर सेक्शनमे थॉमस हार्डीक उपन्यास द वुडलैंडर्स पढ़बथिन। प्रोफेसर तऽ अंग्रेजी विभागमे भरिसक दर्जनसँ ऊपरे रहथि। प्रोस्पेक्टसमे हिनक नाम विभागक सीरियलमे आधाक बादे रहनि, मुदा नाम हिनकर भरि कॉलेजमे किनकोसँ नीचाँ रहनि से हमरा तऽ नहि लागल कखनो। सीनियरिटी के हिसाब से सीनियरिटी नाम के हिसाब से रहै छै, बादमे रहै छै। नौकरी में बाद बहुत बादमे लाइब्रेरी के भाग खतम तखन भऽ गेलै ने, माने लाला झा लाइब्रेरी, तकर बाद ओ प्रायः जैसे 54 में की कते बादमे 5-6 गोटे के बाद हिनकर भरि कऽ। हाँ, कोनो विभाग, हाँ, नाम तऽ विभागक सीरियलमे आधाक बादे रहनि, मुदा नाम हिनकर भरि कॉलेजमे किनकोसँ नीचाँ रहनि से हमरा तऽ नहि लागल कखनो। कोनो विभागक कोनो प्रोफेसर हिनक सम्माने करथिन, सब हिनक स्नेह भाजने बनऽ चाहथि, बनलो रहथि। आ छात्र ककर दर्प छलै जे हिनका सोझाँ सोझ भऽ कऽ चल जाय। ककरो किछु कहैत कहियो नहि सुनलियनि, ककरो किछु कहैत कहियो नहि सुनलियनि। बजबो करथिन क्वचिते, मुदा हिनक ताकब विद्यार्थी के बुझि पड़ैत जेना महादेव तेसर आँखि खोलि लेने होइत। हम तऽ दुनू बर्ख छीहे कटैत रहलियनि हिनक। वुडलैंडर्स किछु बुझने हेबै कि नहि बुझने हेबै से पूछै छी आब अहाँके। उपन्यास किछु बुझलियै कि से हम कहै छी ने अहाँके, कहै छी ने, कही ने, कही ने छी किछु नहि, से कहै छी कि नहि। हम तऽ दुनू बर्ख छीहे कटैत रहलियनि हिनक, मुदा क्लासमे कोन उपाय। मुदा क्लासमे कोन उपाय? सकदम हम की सौंसे क्लासे रहैत छलै। चैनसँ रोल नंबर करथिन, पढ़बथिन तऽ उच्चरित प्रत्येक शब्दके जेना खोलि कऽ राखि देथिन, ततेक स्थिर स्थिर सँ चिबा चिबा पढ़बथिन तऽ उच्चरित प्रत्येक शब्दके जेना खोलि कऽ राखि देथिन। हमर पकड़ में बात तऽ हुनक कम आबे। आब मूल बात आयल रहे, मूल बात आयल रहे, हम बुझि रहल छी। हम पहिले अहाँके अंदाज भेल है। हमरा तऽ खूब अंदाज। हमर पकड़ में बात तऽ हुनक कम आबे, मुदा ओ बुलंद ध्वनि कान में बड़ी काल धरि गुजैत रहे। जँ जँ मैथिलीमे रमल जाय तँ तँ हुनक धाह आर तेजे बुझाय आ हम दूर घुसकल जाय। मुदा ई बेर बेर होइत रहल जे कम से कम एक बेर हुनका प्रणाम कऽ लितियनि, एक बेर ओ टोकि दितथि। मुदा हुनका लग जयबाक साहस कतऽ? सभा समारोहो में कहियो कतहु ई साहस नहीं जुटा सकलहुँ हम। ई तऽ एक। आब 1968 में पहिल पोथी त्रिधारा छपल, 68। 1968 में पहिल पोथी त्रिधारा छपल। ताहि समय में हम कुशेश्वर स्थान ब्लॉक में कोऑपरेटिव सुपरवाइजर रही। कलकत्ता से पोथी आयल तऽ 10-15 प्रति लऽ कऽ दरभंगा गेलहुँ। वएह बाबू साहब चौधरी छपने रहथि। कलकत्ता से पोथी आयल तऽ 10-15 प्रति लऽ कऽ दरभंगा गेलहुँ। गुरुवर लोकनि, सुमन जी, शैलेंद्र बाबू, नवीन बाबू एवं आदरणीय साहित्यकार लोकनि श्री अमर जी, सोमदेव जी, रमानंद रेणु जी, रामदेव बाबू, मिहिर जी प्रभृतिकेँ दऽ एलियनि। इच्छा भेल कहुना रमानाथ बाबू लक्ष्मी डर देखियौ ने, इच्छा भेल कहुना रमानाथ बाबू लग ई पहुँच जैतनि, मुदा पहुँचतनि कोना? अपने जाय साहस तऽ नहि होइए। 50 बेर सोचलहुँ, हँ नहि होइत रहल। एक बेर मूड़ी झाड़ि हाथ फनका कऽ बजलहुँ। बजबे टा केलहुँ कि गेलहुँ? नहि नहि, बजलहुँ एसकरे अपन जतऽ डेरा रहै ताहिमे। एक मने 50 बेर सोचलहुँ जे जाय कि नहि जाय, साहस तऽ नहि होइए। 50 हँ नहि होइत रहल। एक बेर मूड़ी झाड़ि हाथ फनका कऽ बजलहुँ, मोने मोन नहि, मुँह खोलि कऽ एक्सरेमे, मुँह खोलि कऽ एक्सरेमे, की करता, बाघ तऽ नहि छथि जे गिर लेता। की करता, बाघ तऽ नहि छथि जे गिर लेता। नहि भेट देता तऽ घुरि आयब, मारता तऽ नहि, आ जँ मारबो करता तऽ सही लेब। मारता तऽ नहि, जँ मारबो करता तऽ सही लेब, जायब जरूर। विदा भेलहुँ। देखिए आप की हो रही। बेरुका 3क अमल छलैक। जीएम रोड में दक्षिण दिस 9 नंबर हाता में हुनक डेरा छलनि। देखल तऽ छले। गेट खोलि कऽ भीतर गेलहुँ। बड़का कंपाउंड, मकानक सीढ़ी लग ठाढ़ भेलहुँ। बाहर में क्यों कतौ नहि। 2-4 मिनटक बाद एक 8-10 बरखक नेना पछवरिया कोठली से बहरायला। हम स्वाभाविक स्वर में पुछलियनि, श्रीमान छथिन? ओ तुरंत अपन मुंह पर तर्जनी राखि चुप रहबाक इशारा केलनि। अहाँके अस्वाभाविक ढंग से पूछने हेबै, कहाँ स्वाभाविक? अच्छा। हँ, देखियौ, बच्चा बाहर में केओ कतौ नहि। 2-4 मिनटक बाद एक 8-10 बरखक नेना पछबरिया कोठलीसँ बहरेला। हम स्वाभाविक स्वरमे पूछने हेबै, पुछलियनि, श्रीमान छथिन? ओ तुरंत अपन मुँह पर तर्जनी राखि चुप रहबाक इशारा केलनि। फेर पुबरिया कोठली दिस इंगित करैत आंगुर देखौलनि आ अपन भीतर चल गेला। उम्हर जाउ। जाउ कि आओर किछु नहि। ओहिमे छथिन। हाँ, एना, हाँ, ओहिमे छथिन एकर मतलब। अच्छा। आ ओ आ फेर अपन जे कोठली से आयल रहै चलि गेल। चल चल गेला। हम ठाढ़े रहलहुँ। कखनो कऽ हुनक अस्पष्ट आवाज सेहो आबय। बादमे जखन सावधान भेलहुँ, कखनो कऽ हुनक अस्पष्ट आवाज सेहो आबय। बुझायल किनकोसँ गप करै छथि। बरंडा पर बेंच रहैक। साहस कऽ ऊपर गेलहुँ आ बैस रहलहुँ। कते काल ठाढ़। नीक कयल, नीक कयल। एतबा तऽ पक्का भइए गेल जे भीतर मे छथि, कखनो तऽ बहरेबे कखनो तऽ करता। बहरेबे करता। नजर पड़तनि। एतबा तऽ पक्का भइए गेल जे भीतर मे छथि, कखनो तऽ बहरेबे करता। लगभग 15-20 मिनटक बाद खरामक खट खट सुनायल। एक गोटाक संग हुनका बहराइत देखलियनि। आगंतुक बबाजी सन लगला, दाढ़ी बढ़ौने आ ओ अथी जेना लुंगी जकाँ पहिरने धोती के। आगंतुक बबाजी सन लगला। हम ठामे ठाढ़ भऽ गेलहुँ। ओ हुनका संगे सीढ़ी धरि गेलखिन। रमानाथ बाबू 2-4 शब्द दुनू गोटे ओतहु गप कयलनि आ बबाजी सन व्यक्ति, आ बबाजी छलाह कि जे छल होइत, आ बबाजी सन व्यक्ति नीचाँ उतरि विदा भऽ गेलाह। रमानाथ बाबू अपन कोठली दिस घुमला। हम तत्काल सोचलहुँ जे आब जँ ई कोठली चल जेता तखन तऽ हम बैसले रहि जायब। बेसी विचारबाक क्षण नहि छल, ओ तऽ अपन जा रहल छलाह कोठली। धृष्टता करबाक अछि। हाँ, बेसी विचारबाक क्षण जाय की की करी, विचारबाक क्षण नहि छल। हम विद्युत गतिसँ चलि हुनका लग ठाढ़ भऽ गेलहुँ। हम अपन लगेमे बैसल रही, ओ अटकि गेला। हम प्रणाम केलियनि। हम हुनका प्रणाम केलियनि। ओ हुंकारी देलनि। हूँ। हम अनुमान केलहुँ जे पूछैत छथि के छी अहाँ? कहलियनि, हमर नाम भीमनाथ झा छी। हम चुप। आब दोसर हुंकार। हम बुझलहुँ परिचय पूछऽ चाहैत छथि। कहलियै, हमर घर कोइलख थी, हम अपने छात्र छी। चुप। फेर तेसर हुंकार। हम बुझलहुँ अयबाक प्रयोजन पूछै छथि। सब बात होइ छै। कहलियनि, पोथी नहि ताबत आगामे रहए, पोथी आगामे नहि रहए, पोथी कतऽ गेला? अखन वेट करू, अपनो सब वेट करू, हुंकार अखन बाकी अछि। हँ, चलू। कविता सेहो हम कहलियनि। हँ। फेर तेसर हुंकार, बुझलहुँ अयबाक प्रयोजन पूछै छथि। कहलियनि, कविता सेहो किछु किछु लिखबाक प्रयास करै छियै। एम्हर एकटा संग्रहो छपल अछि। चुप। आब चारिम हुंकार। हम बुझलहुँ। कहै छै जे दिअ। पूछैत छथि जे तऽ हमरा की कहै छी? देबाक हुए तऽ दिअ, जाउ, हमरा की कहै छी? Yes, very good, very good interpretation, very good interpretation. हम बुझलहुँ। All right. Oh, पूछै छथि जे हमरा की कहै छी? God. कहलियनि। हँ, हमर एहिठाम आब सार्थक भऽ गेल है। एतेक हास्य विनोद वाला बात नहि यौ। कहलियनि, कहलियनि। साहस तऽ नहि होइ छल, मुदा मनोरथ जे मुदा मनोरथ अछि जे ई अपनेक सेवामे अर्पित करी। साहस तऽ नहि होइत छल, मुदा मनोरथ अछि जे अपनेक सेवामे ई अर्पित करी। कहल नहि पार लगला। कम बहुत कठिनसँ। बहुत कठिन छै। ई तऽ ओ लिखऽ काल मे ना लिखल, मिला कऽ। मिला हम कऽ। बुझै छी, मिला कऽ लिख दै छै तऽ महाराज। एतबा एतबा कहैत, एतबा कहैत पोथी बढ़ा देल। हँ, एतबा कहैत पोथी बढ़ा देलियै। वएह करैके छै। ओ पोथी लऽ लेलनि आ बामा हाथे पकड़ि दहिना हाथसँ एके बेर आदिसँ अंत धरिक पन्नाकेँ फड़फड़ा देलथिन। हारलनि नहि ने? ओ नहि नहि, ओ पोथी लऽ लेलनि आ बामा हाथे पकड़ि दहिना हाथक दहिना हाथसँ एके बेर आदिसँ अंत धरिक पन्नाके केना एना नहि ने भऽ जाइ छै, फड़फड़ा देलथिन। पुन पाँचम हुंकार। हम बुझलहुँ जे कहै छथि बेस जाउ। ग्रंथ भेटल। कहलियनि, हम आब चलैत छी। ई कहि पुनः प्रणाम केलियनि। हम पाछा मुँहे सीढ़ी लगेलहुँ आ ओ खराम खटखटबैत भीतर गेला। Terrible. ओतऽसँ गेट Not a word. ओतऽसँ गेट रहैक दूर। ओ भीतर गेला कि हम पैर के झटकारैत गेट दिस बढ़लहुँ। टाप कसलहुँ से कहियौ ने, टाप कसलहुँ। ओ भीतर गेला कि हम पैर के झटकारैत गेट दिस बढ़लहुँ। दू तीन बेर मुड़ि कऽ पाछाँ तकियैक। क्या एतेक एतेक दहशत जे हुए केओ खेहारो लए तऽ ने अबैत अछि। सएह तऽ हम कहलहुँ। Oh, my. What a terrible portrait. देख लियौ। एतेक दहशत जे हुए जे केओ खेहारो लए तऽ ने अबैत अछि। गेट खोलि सड़क पर अयलहुँ तऽ प्राण मे प्राण भेल। छठम हुंकार नहि सुनब। भेल हँ। जे आइ अश्वमेध यज्ञ सम्पन्न कर। All right. हँ, सम्पन्न भेल। चलू। आब देखियौ, तकर गोटेके सप्ताहक बाद गामक पतासँ एकटा पोस्ट कार्ड भेटल। ओ रमानाथ बाबूक छल। लिखने रहथि, नमस्कार, त्रिधारा भेटल, पढ़ल, बड़ सुन्दर लागल। दू गोट महाकविक कविताबद्ध प्रशंसाक समक्ष हमरा किछु कहबाक ने प्रयोजन अछि आ ने क्षमता। ओहिमे सुमन जी आ मधुप जी के कमेंट छनि पोथी, ओहि पोथीमे। मन्तव्य। हँ, मंतव्य छनि। हँ, पोथी आ दुनू गोटे कवितेमे छनि, दुनू गोटे के से कविते मन्तव्यो कविते कवितेमे छनि। एकटा सुमन जी, एकटा अमर मधुप जी। त्रिधारा भेटल, पढ़ल, बड़ सुन्दर लागल। दू गोट महाकविक कविताबद्ध प्रशंसाक समक्ष हमरा किछु कहबाक ने प्रयोजन अछि आ ने क्षमता। महानता। लोकमे पोथीक आदर हो तथा से होएत। इति भवदीय रमानाथ झा। सुध सहित भेट गेल सब। ओ क्षण हमर साहित्यिक जीवनक सबसँ सुखद क्षण छल, गौरवपूर्ण क्षण। सही। ओ दुर्लभ क्षण आइयो ओहिना जीवंत अछि मनमे, सब दिन रहत। कम से कम रिस्पॉन्ड तऽ केलनि।